मौसी मामी तऽ अहूँ जोश पर सब कलाकार एनर्जेटिक भऽ रहल छै। कहल गेलैए जे मूड़न उपनयन मे हजमा महानायक के पावर मे रहै छथिन। ठाकुर छथि कतऽ? हैया। है, नहि, ओ ठाकुर जे ओतऽ कैंची चलेथिन से ठाकुर के गप भऽ रहलै। ठाकुर कोनो है, ठाकुर ठाकुर होइ छै की? नहि नहि, लौआ वाला ठाकुर, लौआ वाला। कैंची धीरे से चलबिहे। कि हजमा मंगै छै रुपैया हे। अहो हौवे वएह छथि। अहाँ हजमा छियै? हँ, ठाकुर ठाकुर। आगू अबियौ तऽ भाई साहेब, आगू अबियौ ने, आगू एतऽ अबियौ ने। आजुक कार्यक्रम के महानायक फुल पेंट में घुसि रहल छथि। हँ। एक बेर हजाम के लेल जोरदार ताली बजा दियौ तऽ सब गोटे। कि हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै मौसी के, कोना देबै गे दैया। हजमा मंगै छै मौसी के, कोना देबै गे दैया। कि हजमा मंगै छै मौसी के, कोना देबै गे दैया। चाची किया ठीक कहि रहल छियै ने? आँय? मौसी बिना मौसा रहता कोना। हजमा यौ, मौसी बिना मौसा रहता कोना, अगे दैया गे दैया। मौसी बिना मौसा रहता कोना, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै नानी के, कोना देबै गे। हजमा मंगै छै नानी के, कोना देबै गे दैया। आब नानी पर आबि जाउ। नानो आयल छथिन से ध्यान रखे, be alert, this is the Nana area. एक बेर बौआ के नानी के लेल ताली बजा दियौ तऽ सब गोटे। नानी आयल छथिन। भैया, ओ बगल में के छथिन बैसल? नानी छथिन। हाँ। ये बूढ़ी। कि हजमा मंगै छै नानी के, कोना देबै गे दैया। नानी बिना नाना रहता कोना, अगे दैया गे दैया। नानी बिना नाना रहता कोना, अगे दैया गे दैया। हजमा मंगै छै रुपैया हे, अगे दैया गे दैया। शादी हमरा गाम पर सब लोग आबि कऽ भऽ जेथिन की हैं? एक बेर दुनू हाथ उठबियौ अहाँ सब सब गोटे। मामा कहाँ छथिन बौआ? नहि छथिन बुझाइए। नहि नहि, छथिन आयल। बौआ के मामा। राहुल भाई, बौआ के मामा कतऽ छथिन? जय हो। कतऽ? और श्रीमान रंजीत ठाकुर जी, हुनका दिस 101 टका के पुरस्कार। आइया। आ हा हा, चॉकलेटिया मामा छथिन, वाह वाह। विवाह भऽ गेल छनि? तऽ दू गो दू महाराज एहने काज करै छी अहाँ यौ। किया, डबल सिम के लोक मोबाइल रखै छै तऽ ओ दूटा कनिया नहि राखि सकै छथिन? राजा दशरथ सिंह से एके कदम पाछू छी। मामा छथिन ने? हाँ हाँ। आगू अबियौ तऽ मामा जी, आगू आउ, आगू आउ। बाबा सोमेश्वर नाथ के नगरी अरे राज से सोनू कुमार जी, हुनका दिस 51 टका के पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। एक बेर मामा जी के लेल ताली बजा दियौ तऽ सब गोटे। की हजमा मंगै छै मामी के, कोना देबै गे दैया। वाह। के छथिन ई बौआ? अहाँके बौआ छै? वाह रे वाह। वाह। खुश रहो, खुश रहो। अरे बड़े स्मार्ट हो यार तुम तो। क्या नाम है तुम्हारा? आलो। कौन सी क्लास में पढ़ते हो? फिफ्थ में। ये बच्चा ले एक बार जोरदार ताली बजा दियो तो सब गोटे। अयो, अहाँके बुझाइया जनउए में बियाह भऽ गेल रहै की? अहाँ एखन तऽ बुझाइ छी जे कैंडिडेटे रही बियाह के। अहाँके बेटा एतेक सुन्दर, लेकिन बेटा बहुत क्यूट है। खूब आशीर्वाद भगवती। कि हजमा मंगै छै मामी के, कोना देबै गे दैया। पहले हमर क्वेश्चन के जवाब दिअ। मामी जी के की करिए, दऽ दिए हजमा के? आई ओ ललायत छै हजमा, कोनो प्रॉब्लम नहि? हवे लिअ। दूटा छनि ने, तऽ एकटा दऽ देबनि तऽ एकटा रहतनि, ताहि दुआरे ओ चाहै छथिन जे लेकिन हमरा तऽ अहूँ के ख्याल नहि राखऽ पड़त? नहि तऽ ख्याल राखऽ के कोन, ओहो हल्लुक हुआ चाहै छथि। मामी बिना मामा रहता कोना, अगे दैया गे दैया। मामी बिना मामा रहता कोना, अगे दैया के दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। हजमा मांगै छै रुपैया है, अगे दैया गे दैया। नीक लागल हुआ तऽ कनि एक बेर ताली बजा दियौ सब गोटे। वाह वाह। नीक नहि लगतै? बौआ के मामा आबि गेलखिन हँ, तब नीक नहि? सारी जुदाई एक तरफ जोड़ू की भाई एक तरफ। मोमे पर में तऽ दुनिया छै। मास्टर साहब पढ़बैत रहथिन क्लास में, कहलखिन, बताओ।